हौ बाबू, हगना ठगलक कगना। आया लै जा जेबै अलता आर ये कान वाला नाक वाला लेबै ये आइ ककर मुँह देख के निकललू आइ बोहनियो पर आफत ये आया दीदी सब ये ये लै जा जेबै पाउडर। खेलै रहियै, धूपै रहियै, रोपै रहियै धान, आ मने मने विचारत रहियै जेबै बाबा धाम। बोलो भैया रामे राम। हैया लै जेबै पायल झुमका सब गला बोलो से भैया करियै रामे चमकौआ राम। पाउडर छै तेल छै ठंडा ये लेबै ये गिरहतनी सब ये। अरे ककर मुँह देख के सुन ना, कथी बेचै छी? ई कान वाला छै, नाक वाला छै, गला सेट हार छै, ठंडा पाउडर छै, तेल छै, पायल छै, तू की लेबहक? अच्छा ठीक छै, उतारबी तकर बाद उघारबी, पसंद होतो तब ने लेबो। हले देखी की लेबी। हाँ रुक, पहिले तऽ खैनिये खा ले, नहि तऽ सामाने पसंद कऽ ले। रुक ना, लै छियै। कोन गाम घर छौ गे? हमर कोनो गाम घर छै, तोरा सामान लै से ने मतलब छौ। अच्छा, ठीक छै। ई सब केना दै छी? लटकौआ झटकौआ छौ? लटकौआ झटका ककरा कहै छी तू अपना भाषा मे? ए ना, कान मे पेन्है वाला जे लटकल नहि रहै छै से नहि छौ? हँ छै, आब आओर तऽ बिक गेलै हन, मगर तैयो छै। देखी देखी, ई हार छै, गला सेट, ई लेबही तऽ अपना कनिया ले। केना हे, कते इहो मे दै हार छी? छै, देखी कोन पसन्द हेतौ तोहर कनिया, कोन लेतौ। अच्छा। नहि लेतौ। ई कते मे दै छी ई वाला? आब आइ बोहनी नहि भेलै हन तऽ कम दाम लगा दै छियौ, बुझलिही? लेबही? रुक, फसा हँ। देली, तू केना घीच लेलही से। रखबे करै छी तू कहना के। तोरा तू हँ। जतऽ सामान लेतऽ चीज बर्बाद करबै। एहिमे ने गला सेट हार छै, बुझलिही? कानो वाला छै। हँ, जे ई पहिले कह ने, ई कते मे दै छी? ज्यादा नहि, 700 रुपया दऽ दे। वाह, 400 मे दै छै मार्केट मे। हे, माथा पर चढ़ा के रौद मे एलियन लेबा देखी, के 10 दिना छौ। से हमर कनिया कहै छै सामान आनि दे, लॉकडाउन छै ताहि दुआरे नहि जा रहल छी, बुझलिही? लेबे तऽ ले ने, किया अथी करै छ तऽ बोहनी कते पर मे खर्च देबही करै? कह ने। नहि, तोरे दाम नहि, हमरा तऽ 500 रह दे। 500? हँ। अच्छा, ई ई रह दै। ए, ई कते मे दै छी? ई हँ? 150 रुपैए। बड महग सामान छौ गे। लॉकडाउन मे नहि बुझै छी कते मेहनत से बाहर से लोक सामान मंगबै छै, तोरा नहि बुझल छौ आँय? एकटा बात कहियौ? की? बियाह भेल छौ तोरा? तोरा हमरा बियाह से कोन मतलब अच्छा छौ? छोड़ छोड़। तो अपना कनिया के अच्छा चिंता कते कर कहली? न। 150 रुपैआ। अकर 150 कहलियै, अकर 500। 100 रुपैआ देबो ओकरा। चल बोनी पर, तू तते मोलाइ मम्मी लुपुस्टुक छौ? लुपुस्टुक छै ना, देखी छै ना। अच्छा। कंपनी के छै, ब्लू हैबिट के। ओरिंजल वाला छौ ने? ओरिजिनल कहै छै रो छोरा, ओरिंजल ओरिंजल करै छै। अच्छा, कते मे देबही? 25 टका। 25 टका? हँ। अच्छा, आ ई पाउडर कते मे दै छै? बड़ी टा रखने छी गे। हँ, पाउडर तऽ बहुते महगा छै। कते मे देबही? ई कते मे देबौ? हँ। 250 रुपया मे। 250 मे रुपैआ मे? हँ। रुक, एकटा सामान और लेबाक छलै, पायल लेबाक छलै। पहिले कर हिसाब कर तू, तोरा केना आ सुन, दम तोहर एक बात बैगे लगै। पैसा लेलहुँ। कोन गाम घर छौ गे? हमर गाम झंझारपुर। ताहि दुआरे तऽ टनगर आवाज छौ। कोइ पायल नहि छौ? पायलो छै ने। हँ, ई कते मे देबही एकर जोड़ा वाला? ई 300 के जोड़ा छै। 300 के जोड़ा? हँ। टोटल के कते भेलो ई जोड़ी तऽ? जोड़ही ने। एकर 400 रुपैआ। नहि, 500। बेईमानी नहि कर, अपने से शुरू भऽ गेलो तोहर बेईमानी करना। बड्ड महग छौ तोहर सामान। हँ तऽ रहते ने अच्छा लॉकडाउन मे। 500 रुपैआ एकर। 300 रुपैआ। 300, 5 3 700। हे, 800 भेलै। 800 भेलै? अच्छा चल, 800। एकर? 100। तऽ कते भेलो? 900। 900। एकर? 25 रुपैआ, 925। हँ, एकर? 200। 9 2 तू ही ने कहबी कते 9 भेलै? आ 9 10 11। 1125। सुन, पाइ ला। साँझ के 1000 रुपया लऽ ले। नहि नहि, एते अथी नहि कर, हमरा घाटा लागि जायत। कम सामान धिया ले पुता लिअ। के खेनाइ पिनाइ मे दिक्कत भऽ जायत। तू घाटा लगो तऽ बेटा बेटी के हम कथी खिएबै आँय? कम सामान ले लिअ। कैसे की लेबा तऽ लेना तऽ जो बाजार से आनि लिअ। 1000 रुपया देबो सो साँझ के। ला, 1050 ला। 1050? हँ, ला जो। अच्छा रुक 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 रुक, रख दे, पैसा निकाल दे पैसा। जा। रौ तोरी के पैसा रखने छलियै कतऽ चलि गेलै? एकरा लै के नियत आर नहि छौ। सुन झूठे के सुन, हमरा नहि बोली गे पर नहि तू गे, खटखट करै सुन छै। ने, हम लेबा लै लए आयल छलियै, देखी पैसा फाँड़मे खोसने छलियै, देखी ओना से आबै छलियै कतौ गिर पड़लै। तू जे एते उधारी लै छी, पाइ कहिया देबही से कह। दोसर दिन आबी ने बेचै लए। हम रोज नहि आबै छियै के तरफ, सब दिन ने जाइ छियै। कहियो अबही ने। जे पूंजी टूटि जेतै ने, एते सामान लेली से तोर घरो नहि ने हमरा देखल या। देखी हमरे दुआर पर बैठल छी आ कहै छै घर तोहर नहि, घर अहाँ छियै। घर तऽ छियै हमर। ई तोहर घर छियै? हमरे घर छियै, बाधमे छलियै बुझलियै, हमर कनियो छै बाधमे। एहन सुन्दर कनिया के बाद मे छोड़ने छी। हमहूँ छलियै, हम आगू आगू एलियै, कहलकै अहाँ जाउ घर पर, हम आबै तोहर छी नाम पाछू। की छौ कहि दे तऽ काल्हि हम दोसरे दोसर के नाम थोड़े लेबो, तोरे नाम लेबो ने। हमर नाम? हँ। हमर नाम बाबू हगब। रो दुनिया मे नाम नहि छलै तोरा हगब नाम रखलको बाबू हगब। जे हमर बाबे सब राखि देने छै आ पुरखा सब राखि देने छै तऽ वएह नाम चलै छै। बाबू आबिये है। हगब। हँ, बाबू हगब इएह नाम अङ्गना छै। छौ ने? इएह अङ्गना छियै। तऽ से हम काल्हि एबो 4 बजे मे। अच्छा अच्छा, आबिया जखन आबिया लऽ लिअ पैसा। एगो काम कर ने, घुरि के आबै छियौ तऽ दऽ दियौ, तब तोहर कनिया आबि जेतौ। घुरि के? अच्छा ठीक छै, घुरि के एक आ। घंटा मे घुरि के अबै हँ, छियौ। घुरि के आ गऽ। तोहर कनिया आबि हँ, जेतौ। तब आबि जेतै, घुरि काल्हि के कथी आबि। रहबै, काल्हि दोसर गाँव चलि जेबै। अच्छा ठीक छै, घुरि के आबिया। ठीक छै, ले सुन, ई लऽ दऽ जो दे। लऽ जो, काल्हि हमरा दऽ दिहे, पूंजी के सामान हमर टूटि जेतै, एना नहि देबही पाइ तऽ। छोड़ी, लेकिन दाम बड़ लेने छी हमरा से। सामानो लै छियै ओरिजिनल कंपनी के सामान तऽ देबो नहि, पाइ बेसी नहि लेबो। अच्छा ठीक छै, आगू जेबही बेचै लए? हँ, आबै छी हम 2 घंटा मे। अच्छा आ जो। पाइ निकाल कऽ रखिहे। अच्छा जो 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 जो। पाइ रखने रहिए। अच्छा ठीक छै, हम लऽ तोरे लिअ। अंगना अबौ। अच्छा ठीक छै, लऽ लिअ जो। दोसर गाम से आबि के हम पुरखी करैया आँय। रौ बाबू हगब, रौ बाबू हगब नहि छै, रौ बाबू हगब, बाबू हगब, रौ बाबू हगब। कहने तऽ छलै इएह घर छै, एको बेर छौड़ा बजबो नहि करै छै, नामो तेहन छै, बजितो लाज लगैया, मगर करब की, पाइ तऽ बहुते लऽ लेने छै, खा लेने यऽ हमर एतेक सामान यऽ, नाम तऽ लिअ पड़त। रौ बाबू हगब, रौ बाबू हगब नहि बजै छै छौड़ा, झूठ ने तऽ बजलै, आब तऽ छाती कँपैया, सबटा पूँजी नष्ट भऽ जेतै, नहि मिलतै छौड़ा तऽ। रौ बाबू हगब। छौड़ा जे गेलै सूरत माय। बाजार जे गेलै माय गे। से गेल, अखन एला हँ, अखन एला हँ। खूब खेले तोरा लगली भूख है। नहि लगलो? एते दिन चढ़ि गेलै, रौद भऽ गेलै, तोरा भूख नहि लगलो बा? गेली तऽ खेले लगली। आँय हे, तोरे कथी लेल है? हम गाछ चूड़ा चूड़ा। छै से सुन ने, छूछे चूड़ा खेबऽ कि दूध दऽ दियौ न कनि? तंगा सब्जी दे खाली। सब्जी दियौ? पानी हो ना सब्जी में। हँ, अच्छा ठीक छै, दे। रौ बाबू हगब, रौ बाबू हगब, कतऽ छै रौ? गो माय। आँय दूरा बकरे हगो भगो कर दुगे। रौ बाबू हगब। कहाँ कहाँ से बेसावनी सब बेगो बेगो हगो कभी किछो खाए तऽ लगे। किछो बजैत रहै छै, खा ले। अभी खाए लगे गेली हगो भगो भूख भगो। लाग। रौ बाबू रुको हगब। हमरा तू देख पहले ओकरा हटो। अच्छा ठीक छै, देखै छी। हगो। ये के छियै, के छियै? ओनी जाके हगू गने, धिया पुता आयल, अखन खाय के बेर छै आ दूरा हँ, आइब हगो भगो नहि कर, जाके देख दूरा पर। हगब हगब के छियै ये? बक। रौ बाबू हगब। ये के छियै? हैया हम छियै मलकान। ये अहाँके शरम हया नहि होइया? हैया मलकान, हमरा गलत नहि ने समझू। केना रौ बाबू गलत? हगब। चुप ने अखनो, ये बच्चा हमर खा रहल यऽ अखन इएह लए कऽ जे बाबू हगब बाबू हगब, अहाँके बड़ा बड़ा जाउ ने निकाली ये मार हमरा पोखरि धार छै, गाछी आओर छै। हमरा गलत नहि ने समझू, रे बाबू हगब। गाय में सुन, हगब हगब करे, अहाँके लाज नहि होइया? ये हमरा गलत किया समझै छी? गलत नहि ने समझू। गलत अहाँ एहन गलत बात बजै छी, हगब पर हगब। चूल्हा डाल मलकान मुँह में आते लगा दे, मंगनी में दांत और टूट देखै जायत। छियै आइकाल्हि तऽ सरकार रोडो कात मे बना देने छै शौचालय, जाने होइया? रे हगब बाबू हगब। आइरो ये की बाजै छी अहाँ? चुप ने, ये बजै छै, लाज हमरा ये होइया। मलकान, अहाँके की है, हम झाड़ा फिरै लए आयल छी। अहाँ की करि रहल छियै? रुक जा मलकान, की कहू मलकान, एक काल्हि हम आयल छलहुँ मनिहारा बेचऽ ओम्हर, फेर आइ एलहुँ एम्हर एही पेट्रोल में एगो लड़का छलै टोल मुँह पर आके गेट के मोड़ पर, ओ हमरा कहलक हमर इएह घर छी, 1100-1200 के सामान लेने यऽ, उएह कहलक हमर नाम छी बाबू हो गब। अच्छा, कारिये कारिये एगो छौड़ा छलै भूटे भूटे मोटे मोटे, आ ओ छौड़ा से सामान लगा नाम कहलक जे ओकर कथी नाम? हाँ ये मलकान, हम की राम करब, टोल राम बाजार राम फिरे राम। ले आब। एगो घर किया ये ना जे उहे होतै? ठगवा होतो गे। कोन ऊ जे हम के झूठ बोल बोल ए जाओ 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 निकालि जाओ, देखियो गे जाओ, ये तऽ कोनो ई हगब घर करब नहि नहि छै, छै ने जाओ। हगब। नहि नहि ये जे नहीं है। हमर बेटा के नाम सूरज बाबू छै, ले जाओ। बाबू हो गब कहलकै जोरे सर दुआ कत्ता गेला रहो एते चुप कम नहि, ये खाइ छै, ये चुपू ना, खाइ छै। ये मलकान, हम तऽ लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ अहाँ लुटलहुँ आ बर्बाद भेलहुँ, गेलहुँ। आबाद भेलहुँ। जाओ निकालि, तखनी ओकर घर छै, चलू देखिए के छै, केना के ठकि खरो नीक नहि हेतौ रे सारा दुआर कपड़ जरुआ तोरा टुनकी उठतै रौ पूरा फौती हेतौ। अरे आइ सुन तऽ, सुन तऽ, कनि देखियौ बौआ के छी तू। पाइ आइ पैसा तोरा नीक नहि हेतौ, ठनका खसतौ, बज्जर खसतौ रौ, टट्टी वाला रौ, फुनकी वाला रौ, हमर सबटा सामान लऽ अच्छा, ए, ए, लिअ लिअ सामान लिअ जाओ। कहू हमर आइ हे, तऽ घर बुढ़िया से माय छै, सुनू ने। मुँहसँ निकालिए देतै, आब रह नहि देतै रौ। ये बाप ये सुनू ने, अहाँ ई लऽ लिअ, ओकर माय छै एकटा बुढ़िया छौ, निकाली जाउ, बहुत तऽ पैसा ओ तऽ देतै नहिये केकरो। जाउ, ओकर संतोष घर करू नहि आब, देखने अहाँ छियै। सब ठकना छियै। लिअ लिअ लिअ। कोइ नहि ठकैया हमरा जकाँ। लऽ लिअ लऽ लिअ जाउ। ओह ओ छौड़ा ओहन छैहे, जाउ चलि जाउ, संतोष करू, छातीमे मुक्का मारू। आइ नीक